नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश में संहिता पूर्ण रूप में कार्यान्वयन नहीं भेल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव प्रदेश सरकार गठन भेल 6 वर्ष बितलाक बादो संहिता पूर्ण रूप में कार्यान्वयन नहीं भेल जिक्र केने छथि। सोमदिन महेंद्र नारायण निधि मिथिला सांस्कृतिक केंद्र सभा हॉल में आयोजित राष्ट्रपति रामचंद्र पौडेल के नागरिक अभिनंदन समारोह में बाजल मुख्यमंत्री यादव संहिता पूर्ण रूप में कार्यान्वयन नहीं भेला से जनता निराश भेल जिक्र केलनि। ओ संहिता कार्यान्वयन नहीं भेला से जनता के इच्छा मनक बात पूरा करब नहीं सकि रहल हिनकर कहब अछि। संगे आगा ओ कहलनि, एहनो सरकार होइत अछि जे अपन प्रहरी प्रशासन नहीं अइ, प्रदेश में की घटना भेल अपना सबके जानकारी नहीं रहैत अछि। मुख्यमंत्री यादव प्रदेश सरकार गठन भेल 8 महीना नहीं बीतैत 3टा मुख्य सचिव के सरुआ कयल गेल तऽ अहिना ओ प्रदेश सरकार सफल नहीं भऽ कऽ संहिता सफल नहीं हैत कहैत संघ सरकार के मध्य सरकार संग भेदभाव कयल गेल कहैत सबसँ बेसी जनसंख्या एहि प्रदेश में भेलो पर बजट सबसँ कम देल गेल हिनकर कहब अछि। संहिता अहिलेसम्म पनि पूर्ण रूपले गराउनु भएको छैन। जुन लोकतान्त्रिक गणतन्त्र भएपछि नै उहाँ सामान्य राष्ट्रपति हुनुभएको छ, मन्त्री भएको छ। अहिले संहिता पूर्ण रूपमा कार्यान्वयन भएको हुनाले जनताहरू निराश पनि भइरहेका छन्। यो प्रदेश सरकारको किनभने हामीले चाहेको जस्तै जनताहरूको कामको दिँदै गइसकेको छैन। यसमा दोषीको म गुनासो गरिरहेको छैन, किनभने हामीले भोगेको क्रिया म सामान्य राष्ट्रपतिसँग समक्ष त्यो राख्न गइरहेको, किनभने हाम्रो अभिभावक पनि हुनुहुन्छ र उहाँ संविधान देशको संविधान पनि हुनुहुन्छ। उहाँको ध्यान हामीसँग आफ्नो प्रजाति चाहिँ काम गरेका हामीसँग आफ्नो विगत प्रदेशमा हुन्छ। जनता प्रदेश सरकारसँग भुवा सक्छन्। यहाँ त संहिता मजबुत बनाउनु छ भने प्रदेश सरकार र संहिता जुन संविधानले दिएको हक अधिकार तुरन्तै कार्यान्वयन हुनुपर्छ। यो मेरो माग्न खोजिरहेको छ हाम्रो। अहिना सब दल के नेतृत्व में सरकार बनलो पर संहिता कार्यान्वयन नहीं भेल हिनकर कहब छल। मुख्यमंत्री यादव निजामती ऐन आ प्रहरी समायोजन कयल गेल संहिता मजबूत हैत हिनकर कहब अछि। अहिना राष्ट्रपति अपने आब ई बात पर सबटा पार्टी संग संग छलफल करब आश्वासन देने छनि। Whole bodies already just on, but I thought just live that in about. As you better for no being down out over yourself or the movie. We'll give top level. We're proud to the northern North share about. We're all the not only going more our double. Washes and Suleiman, but they're gonna think about this. The city shows that the deep work wild level. Therefore, it's a display Dr. Level, but we're you know the dog where if it's over you and get on the that. They can only that that's all or whatever. I put bones one while I'm married for birth. Reversible law, we know all well, the business with there. Nothing is done. They're all circle rather look at the use lot of mother said. तहिना आज भेल नागरिक अभिनन्दन कार्यक्रम में शरीक होबऽ लेल राष्ट्रपति पौडेल जनकपुर आयल छलथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल जानकी मंदिर में पूजा पाठ केने छनि। भिनसर काठमांडू से जनकपुर धाम आयल राष्ट्रपति पौडेल जानकी मंदिर में हिंदू वैदिक परंपरा के साथ पूजा पाठ केलनि। एहि अवसर में जानकी मंदिर के महंत राम तपेश्वर दास वैष्णव हिनका पूजा पाठ करौने छलनि। महेंद्र नारायण निधि मिथिला संस्कृति भवन के समुद्घाटन करबाक लेल राष्ट्रपति पौडेल जनकपुर आयल छनि। सर्लाही के मलंगवा में दूटा समुदाय के झड़प आ तनाव के बाद लगायल गेल कर्फ्यू निष्क्रिय कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय सर्लाही में आइ भिनसर बैसल जिला सुरक्षा समिति के बैसार से कर्फ्यू निष्क्रिय कर आ निषेध आगा जारी राखऽ निर्णय कयल गेल अछि। असो 4 गते साँझ में गणेश चतुर्थी के मूर्ति विसर्जन क्रम में हिंदू आ मुस्लिम समुदाय बीच झड़प भेल छल। एहि क्रम में अप्रिय घटना होबऽ नहि देबाक लेल जिला प्रशासन कार्यालय सर्लाही असो 4 गते राति 10 बजे से साबिक मलंगवा नगरपालिका क्षेत्र में अनिश्चितकालीन कर्फ्यू लगौलक अछि। कर्फ्यू निष्क्रिय केलो पर आइ से दोसर आदेश वा व्यवस्था नहि भेल धरि राति 8 बजे से भिनसर 4 बजे धरि के लेल कर्फ्यू आदेश के निरंतरता देबऽ सुरक्षा समिति निर्णय केलक अछि। कर्फ्यू आदेश निष्क्रिय कयल गेलो पर सर्वसाधारण के सुरक्षा कर सक संभावित जोखिम के मद्देनजर करते साबिक मलंगवा नगर क्षेत्र भीतर कोनो प्रकार के भेला, जुलूस, बैठक वा प्रदर्शन, पोस्टर, पर्चा जहिन प्रचार सामग्री टाँसव वा लिखऽ निषेध कयल गेल अछि। सामाजिक सञ्जाल में सामाजिक सद्भाव बिगाड़ प्रकार के हल्ला एवं अफवाह फैलेने व्यक्ति सबके पहिचान करैत साइबर अपराध केने अभियोग में कानून बमोजिम कार्यवाही कर समेत सुरक्षा समिति निर्णय केने सर्लाही के प्रमुख जिला अधिकारी इंद्रदेव यादव जानकारी देने छनि। हल्ला के पाछा नहीं जाय सचेत रह आ सार्वजनिक संपत्ति के तोड़फोड़, आगजनी, पाथर प्रहार, उछलंग गतिविधि लगायत के विरोध प्रदर्शन नहीं कर सामाजिक सद्भाव बिगाड़ प्रकार के घटना घटाव वा नहीं घट एवं घटना में संलग्न जे कोई है कड़ा से कड़ा कार्यवाही कयल जायत निर्णय कयल गेल अछि। महोत्तरी में बैंक से पैसा निकालि कऽ घर जा रहल एकटा दंपति लुटायल अछि। गौशाला नगरपालिका 11 भरतपुर के शंभू महतो आ हिनकर कनिया बैंक से पैसा निकालि कऽ घर जा रहल समय हिनका संग में रहल 6,36,000 रुपया अज्ञात व्यक्ति लूटि कऽ भागल प्रहरी जानकारी देलक अछि। ओखलढुंगा में रहल हिनकर जमाई एनआईसी एशिया बैंक के गौशाला शाखा में महतो के रकम पठौने छल। मोटरसाइकिल में सवार भऽ कऽ आयल एकटा अज्ञात युवक झांसा में राखि कऽ रकम लूटि कऽ फरार भेल महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक दिलीप कुमार गिरी जानकारी देने छनि। घर जा रहल क्रम में गौशाला बाजार से किछु दूर गेलाक बाद एक गोटे आदमी अपने बैंक के आदमी छी, एकटा सिग्नेचर छूटल अइ, बैंक जाय पड़त कहि कऽ महतो के बाइक पर चढ़ा कऽ बैंक लग पहुँचल छल। जाय के बाद अहाँके कनिया के सेहो लऽ कऽ आबि रहल छी कहि कऽ ओतऽ से घुरल अछि। हिनकर कनिया संग पैसा के झोरा रहल छल, जाय के बाद झोरा लऽ कऽ ओ व्यक्ति भागल अइ। गिरी के अनुसार लुटेरा सवार मोटरसाइकिल के नंबर पहचान कयल गेलै तऽ पैसा लूटि कऽ फरार रहल व्यक्ति के अखन खोजी कार्य भऽ रहल गिरी जानकारी देलनि। सर्लाही में एक गोटी युवक ऊपर चाकू प्रहार भेल अछि। जिला के दक्षिण पश्चिम भेग स्थित बलरा नगरपालिका में रवि के साँझ चाकू प्रहार से एक गोटे गंभीर घायल भेल छनि। बलरा छौ रहनिहार 17 वर्षक अनिश शाह के स्थानीय 50 वर्षक मदन पासवान पुरान पित्त के कारण चाकू प्रहार केलक अछि। चाकू प्रहार से घायल रहल युवक के प्रादेशिक अस्पताल मलंगवा में इलाज चलि रहल तऽ चाकू प्रहार केने मदन के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। नागरिकता आ लिखत संबंधी कसूर में संलग्न रहल आरोप में प्रहरी एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लऽ कऽ सार्वजनिक केलक अछि। निजके काठमाडौँ उपत्यका अपराध अनुसन्धान कार्यालय के टोली नियन्त्रण में लेने अछि। नियन्त्रण में रहल भारत के बिहार राज्य पूर्वी चंपारण वडा नंबर 10 खरतरी स्थानीय वतन रहल रौतहट के साबिक सर मुजबा गाविस वडा नंबर 9 से नागरिकता लेने जागा चौधरी कहल गेल जग्गा प्रसाद जायसवाल रहल काठमाडौँ उपत्यका अपराध अनुसन्धान कार्यालय प्रहरी प्रवक्ता तथा प्रहरी उपरीक्षक रविन्द्र रेग्मी जानकारी देलनि। हिनकर अनुसार जायसवाल समेत रहल नागरिकता तथा लिखत सम्बन्धी कसूर के अनुसंधान के सिलसिला में चौधरी विक्रम संवत 2063 में नागरिकता बनावट टोली स्थलगत रूप में खटर समेत झूठ विवरण पेश कऽ नेपाली नागरिकता लेने अनुसंधान से खोजल अछि। अहिना निज नागरिकता प्राप्त कर नेपाल के विभिन्न स्थान में व्यापार व्यवसाय समेत कय कऽ रहैत आयल जागा चौधरी नाम के भारतीय आधार कार्ड आ जगा प्रसाद जायसवाल के नाम में नेपाली नागरिकता से लेल गेल सवारी चालक अनुमति पत्र समेत नेपाली कागजात नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। जायसवाल के नागरिकता तथा लिखत सम्बन्धी कसुर में आवश्यक अनुसंधान तथा कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट में पठा कऽ अनुसंधान भऽ रहल प्रवक्ता रेग्मी जानकारी देलथि हँ। लोकतान्त्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल के शीर्ष नेता सब बीच बैसार बैसल अछि। केन्द्रीय समिति लगायत के अन्य समिति के नामावली सार्वजनिक करबाक लेल शीर्ष नेता सब बीच बैसार बजायल गेल पार्टी के वरिष्ठ नेता एवं श्रम मंत्री शरद सिंह भण्डारी जानकारी देलनि। केन्द्रीय समिति गठन लगायत के अन्य समिति के संबंध में छलफल हैत। संभवतः आइ केन्द्रीय समिति के नामावली सार्वजनिक कयल जायत भण्डारी जानकारी देलनि। जसपा से अलग भऽ कऽ लोसपा गठन भेल 2 वर्ष बितलाक बादो एखनो पार्टी के केन्द्रीय समिति बनल नहि सकल अछि। कार्यकारिणी समिति के नाम से पार्टी संचालन होइत आयल तऽ केन्द्रीय समिति लगायत अन्य समिति तथा वर्गीय संगठन निर्माण के लेल बेर बेर प्रयास भेलो पर पार्टी के आंतरिक विवादक कारण बनल नहि सकल अछि। पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर केन्द्रीय समिति लगायत अन्य समिति के नामावली तैयार केने छनि। ई नाम सब ऊपर आइ बैसार में छलफल सेहो कयल जायत। सरकार अपन सबके मांग पूरा नहि केने कहैत राहत शिक्षक सब बाट पर सुति कऽ विरोध प्रदर्शन केलक अछि। विभिन्न शिक्षक संगठन सब सरकार 6 बुंदे सहमति केलो पर अपन मांग सबके विषय में कोनो सुनवाई नहि भेल कहैत ई सब गोटे सोमदिन काठमांडू के बिजली बाजार क्षेत्र सड़क में सुति कऽ विरोध प्रदर्शन केलक अछि। 2075 साल से अगाडि 40,000 शिक्षक विस्थापित होबऽ जेहन एन बनऽ पर मांग के सरकार सुनवाई नहि केने हिनकर कहब रहल अछि। सरकार संगे वार्ता के क्रम में अपन मांग आ मुद्दा सब आगा सारलो पर संबोधन कर सरकार तैयार नहीं रहला से ई सहमति अपना सबके स्वीकार्य नहीं रहल ई सब गोटे आरोप लगौलनि। नेपाल राहत शिक्षक केन्द्रीय समिति, नेपाल बाल विकास शिक्षक केन्द्रीय संघर्ष समिति लगायत अपन सबके मांग पूरा नहि भेल धरि आंदोलन जारी राखब जानकारी देने अछि। स्वास्थ्य मंत्री मोहन बहादुर बस्नेत फार्मेसी क्षेत्र के व्यवस्थित तथा सुधार कर निरंतर अनुगमन हैत जिक्र केने छथि। विश्व फार्मेसी दिवस के अवसर में नेपाल फार्मेसी संघ सोमदिन काठमांडू में केने कार्यक्रम में मंत्री बस्नेत फार्मेसी क्षेत्र के संवेदनशीलता प्रति गंभीर होब आग्रह करैत सुधार के प्रयास के लेल निरंतर अनुगमन आ कार्यवाही कर जिक्र केलनि। ओ फार्मेसी संचालक अपना के सेहो सुधार के काज आगा बढ़ाबऽ निर्देशन देने छनि तऽ मंत्री बस्नेत गैर फार्मेसिस्ट के फार्मेसी में राखक काज बिरामी के स्वास्थ्य पर खेलवाड़ होबऽ जेहन कहैत सचेत रह आग्रह केलनि। ओ स्वास्थ्य क्षेत्र सुधार के लेल अपने कार्यभार सम्हारने से लऽ कऽ निरंतर लागि पड़ल आ एहिमे सबके साथ आवश्यक अछि धारणा रखलनि। शिक्षा निःशुल्क, आधारभूत खाद्य वस्तु निःशुल्क भनिदिएको छ। अहिले मानसिक रोगीहरू धेरै बढेका छन्। कोही धेर खाना पाएर बढेको छ मानसिक रोगी, कोही खानै नपाएर बढेको छ, उपचारै गर्न नपाएर बढेको छ। अहिले भर्खर म उदाहरण दिएर भन्छु, हिजो मात्रै पनि म कहाँ मानसिक रोगीहरू आइपुगेका थिए। एउटा सिन्धुपाल्चोक एउटा बच्चा, हुन त तैँले पनि के गरिस् भन्नु होला, हजारौँलाई पढाइरहेको छु, धेरैलाई त मैले रोगी पनि रहेको छु। अहिले पनि यो प्रेम आचार्यका 2टा बच्चा अहिले पनि पढाइरहेको छु, जसले चाहिँ पार्लियामेन्ट भवन अगाडि आत्मदाह गरे, उनको श्रीमतीलाई जागिर लगाइदिएको छु। सिन्धुपाल्चोकका सयौँ सयौँ अहिले पनि ल्याएर पढाइरहेको छु। 14,500 चाहन्छु त एसएलसीको फ्री कोचिङ क्लास 32 वर्षमा निरन्तर पढायो हामीले। अहिले 12 क्लाससम्म 3टा पालिकामा निःशुल्क पढाइरहेको छु। तर म त व्यक्ति हो नि एउटा, अहिले पो राज्यको प्रतिनिधि भएको छु। त्यसैले मैले अहिले पनि हिजो एसएलसी निःशुल्क हुनुपर्छ भनेर धेरै वर्ष अभियान चलाएँ, अहिले 12 क्लासमा निःशुल्क हुनुपर्छ भन्ने अभियानमा छु, सबै ठाउँमा बोलिरहेको छु र सिन्धुपाल्चोकबाट 12 क्लास 3 पालिकामा सुरु गरिसकेका छौँ। एक वर्ष धादिङमा एउटा बच्चा 12 क्लासमा पढ्ने बच्चा 12 क्लासको 2200 रुपियाँ फिस तिर्न नसकेर उसले आत्महत्या गर्यो। उपचार गर्न नपाएर हस्पिटल बरान्डाबाट मान्छे खानाले राज्यले सबै निःशुल्क भन्ने नि भएको छैन। त्यसले मैले अहिले निःशुल्क कसरी हुनसक्छ, गरिब र विपन्नका लागि कसरी निःशुल्क गर्न सकिन्छ, त्यो अभियान अन्तर्गत सबै खाले अस्पतालहरूमा 10% सञ्चालनको क्रममा स्वीकृति लिने बेला त्यो सम्झौता भएकै छ, तर कार्यान्वयन इतिहासमा कुनै मन्त्रीले गरेन, सरकारले गरेन। यसपालिबाट हामीले कार्यान्वयन सुरु गरेका छौँ, त्यसबाट पनि हजारौँ लाभान्वित हुन्छन्। प्रत्येक वर्ष सेप्टेम्बर 25 में विश्वभरि फार्मेसी दिवस मनाओल जाइत अछि। एहि वर्ष स्वास्थ्य प्रणाली सुदृढ़ीकरण में फार्मेसी कहल गेल नारा सहित के नेपाल में विभिन्न कार्यक्रम क दिवस मनाओल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मँगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।